कदम कुआँमे पहिल कलर लैब, बिहारके पहिल कलर लैब, ओकरा कतऽ शादी बियाहमे हमरा पहिल बेर कैमराके दर्शन भेल। खलनायक संजय दत्तके फिल्म हमर फर्स्ट फिल्म। महीनामे 4 दिन 5 दिन शूटिंग भेटल। बम्बईसँ रिटर्न आबि गेलियै, मने फुल डिप्रेशनमे आबि गेल रहियै, किएकि हम की कहल जाइ छै एकदम हताश भऽ गेल छलहुँ जिन्दगीसँ। तऽ अप्रीलसँ 94सँ फेर हम फिल्म लाइन ज्वाइन कए लेलहुँ। डायरेक्टर अनुराग बसुके साथ सीरियल करै रहियै। मेन आर्टिस्ट सुरेश ओबराय, हुनका हम अनुराग बसुके अनुदा कहै छियै, किएकि हमरा वास्ते गॉड फादर वएह छै। कैमरामैन ही पूरे टीममे एहन आदमी होइ छै जे सबसँ ज्यादा काज करै छै। नमस्कार, ई मिथिला चैप्टर है, कार्यक्रम के नाम है फेस टू फेस। जेना कि अपने लोकनि जनै छी जे कार्यक्रम में हमसब विभिन्न अतिथि सबके, विभिन्न क्षेत्रक अतिथि सबके बजबैत रहलहुँ हेँ आ हुनकासँ गपशप करैत रहलहुँ हेँ। तहिना औझका जे हमर अतिथि छथि से एकटा एकदम अलग जोनके अतिथि छथि। अलग जोन एहि सम्बन्धमे कहलहुँ हेँ जे सामान्यतः जे इंटरव्यू अबै छै, सामान्यतः जिनकर कतहु साक्षात्कार लेल जाइ छनि, तऽ एकटा महत्वपूर्ण पार्ट जे छै से छुटि जाइ छै। अहाँ देखबै फिल्मके प्रमोशन वगैरहमे सेहो, या आन आन जे कोनो सीरियलके प्रमोशन हेतै ताहिमे, या शॉर्ट फिल्मके प्रमोशन हेतै ताहिमे, अहाँ देखबै जे स्टार कास्ट अहाँके स्क्रीनपर भेटत, मुदा जे पूरा स्टार कास्टके लऽ कऽ सिनेमा बनेने छै, मने जे फिल्मके डी ओ पी आओर एहिसँ सन्दर्भित आओर रास टेक्नीशियन सब जिनका पर फिल्म टिकल रहै छै, डी ओ पी के अहाँ डायरेक्टर ऑफ फोटोग्राफी कहै छी। अहाँ जनैत हैब जे डायरेक्टर ऑफ फोटोग्राफीके नॉर्मली हमसब कैमरामैन बुझै छी, असलमे ओ डायरेक्टर छै। एहन बहुत रास डायरेक्टर फिल्ममे होइ छै जाहिमे फोटोग्राफीके जे डायरेक्टर होइ छै डी ओ पी, से आइ हमरा सभक संग छथि। हिनका विषयमे अपने सबके जनतब दी जे स्टार प्लसके बहुत बड़का बड़का जे सीरियल अपने लोकनि देखैत हैब, जेनाकि हमारी देवरानी, भाभी सहित आओर जे सीरियल सब छै ताहिमे 1000सँ बेसी, 1000 कम कहि देलहुँ हम, 10,000सँ बेसी एपिसोडके डी ओ पी रहल छथि। कतेको सिनेमा केने छथि। एखन हालेमे हिनकर एकटा मैथिली सिनेमा आयल है। ई चूँकि मैथिल छथि तऽ हिनकर ई पहिल सिनेमा छनि। 30 सालके कैरियरमे पहिल बेर ई मैथिलीमे डी ओ पी भेलाह है। सिनेमाके नाम है राजा सलहेश। हिनकासँ गपशप आइ केंद्रित रहत मैथिली सिनेमाके संदर्भित और मैथिली सिनेमा व आन आन और जे सिनेमा है ताहिमे टेक्नीशियनके जे भूमिका छै, पर्दाके पाछू जे छै तिनकर सभक जे भूमिका छै ताहिपर, हिनकर व्यक्तिगत जीवन पर, कोना ई कटिहारके एकटा गाम मूसापुरसँ उठै छथि आओर बम्बई पहुँचै छथि, कैमरा पकड़ै छथि, 10,000सँ बेसी एपिसोड करै छथि, कतेको सिनेमामे डी ओ पी रहल छथि। सर, पहिले स्वागत है अहाँके। अनिल मिश्रा जी, पहिल सवाल तऽ अनिल जी ई जे कटिहारके एकटा गाम मूसापुरसँ अहाँ निकलै छी, एम ए कऽ कऽ बम्बई पहुँच जाइ छी। अपना सभक जे समाज अइ ताहिमे सबसँ जे प्रतिष्ठित कैरियर छै ओ छै डॉक्टर बननाइ, इंजीनियर बननाइ, बड़ बेसी हियाव कऽ लेलकै तऽ I A S I P S बनि गेनाइ, एस पी डी एम बननाइ। तेहन सन एकटा माहौलवला समाजमे हम अहाँ रहै छी, एहिमे अहाँ एम ए करै छी, अहाँके नौकरी करैके चाही छलै, कोनो सरकारी नौकरी लेबाक चाही छलै, अहाँ कहै छियै जे हम डी ओ पी बनब, जहन कि 2022मे बहुत कम लोग डी ओ पी मने की होइ छै से बुझै छै। सामान्य एकटा ग्रामीण परिवेशमे डी ओ पी मने अहाँके केओ पूछत जे अहाँ की करै छी, तऽ अहाँ कैमरा चलबै छी, अहाँ कैमरामैन छी। तऽ एकटा कैमरामैन बनब एकटा फैमिलीके लेल एकटा अजीब तरहके एकटा संकट पैदा कऽ दै छै। केना हैंडल करै छी एकरा, बम्बई पहुँचै छी, ओतऽ स्टेबल होइ छी, से स्टोरी हमरा सबके जनतब कराबी। सबसँ पहिने हम कहब कि हम एक किसान फैमिलीके, मतलब हमर पिताजी किसान छल, किसानके बेटा छी हम। आ छः भाय एक बहिन परिवार। एक किसानके अगर 7 बच्चा हुए तऽ ओ किसानके की स्थिति हेतै। तऽ जब बचपन जे हमर बीतल अछि, किएकि सबसँ छोट हम घरमे रही, तऽ हमर मतलब स्थिति घरके बड्ड खराब छल, बड्ड की बड्ड खराब छल। कहुनाके जब 5 क्लासमे छलहुँ तऽ तखने हम एक नेशनल छात्रवृत्ति कम्पीट कयने छलहुँ, ओ डिस्ट्रिक्टमे फर्स्ट आयल छलहुँ। तऽ हमरासँ पैघ भैया जे छथिन हुनियो पहिले हमरासँ पहिले 3 साल पहिले हुनी कयने रहथिन, ओकर बाद हम केलियै। फेर 7 क्लास 6 क्लासमे फेर एकटा होइ छै नेशनल ग्रामीण छात्रवृत्ति 100 टका महीना भेटै छै 4 साल तक। ओहो भैया कम्प्लीट कयले रहथिन, हुनका भेट गेलै पूर्णिया जिला इसकुलमे एडमिशन। एहि बीचमे हमरा सबके डिस्ट्रिक्ट चेंज भऽ गेलै, कटिहार डिवाइड भऽ गेलै, तऽ हमर एडमिशन कटिहारके ही एक नरहियामे जगह छै, ओतऽ ओतुका एक धर्मपुर गाँधी उच्च विद्यालयमे एडमिशन भेल। यानी सरकार जे 100 टका दै रहै ओहिसँ हमर पढ़ाइ भेल 10th तक, मैट्रिक तक। 70 टका हॉस्टलमे लागै रहै, 30 टका बाँकी खर्चा निकलि जाइ रहै, कियाकि गरीब घरसँ नहि तऽ हम पढ़िए नहि सकतियै, कियाकि स्थिति तखनका बहुत खराब छल। एना कऽ मैट्रिक केलहुँ, मैट्रिक केलाके बाद पटना आबि गेलहुँ। पटनामे हमर मामा रहथिन श्री गंगानन्द झा, कॉलेज ऑफ कॉमर्समे बड़ा बाबू रहथिन, हुनकर संरक्षणमे हम हमरा पैघ भाइ मुन्ना भैया, लेकिन हुनका लग नहि रहै रही, हम दोनो भाइ अलग लॉजमे रहै रही। तऽ भैया ट्यूशन त्यूशन पढ़ाबै रहथिन, कियाकि घरसँ तऽ वीक छलहुँ, तऽ ओहिसँ हमर दोनो भाइके चलै रहै। बादमे जब ग्रेजुएशनमे छलहुँ तऽ ग्रेजुएशनमे अयलाके बाद भैयाके ध्यान अपन कम्पिटेटिव एग्जामके तरफ ज्यादा चलि गेलै। तो हम कहलियै तू एखन ट्यूशन त्यूशन नहि पढ़बहक, तैयारी करहक, तऽ कोना चलतै फेर। तऽ हम की केलियै, एकटा हमरे कॉलेजके एकटा प्रोफेसर जे एस आनन्द रहै, जकर कदम कुआँमे पहिल कलर लैब, बिहारके पहिल कलर लैब कदम कुआँमे रहै। ओ शादीके भी काज करै रहै, वीडियो रिकॉर्डिंग ई सब। तऽ मामा कहलखिन, हुनकासँ परिचय करा देलखिन, कियाकि वएह कॉलेजमे केमिस्ट्रीके प्रोफेसर रहथिन सरदार जी। तऽ ओकरा के तऽ शादी बियाहमे हमरा पहिल बेर कैमराके दर्शन भेल। ओहो कोना भेलै, एक दिन बजेलक घरपर, सीधा कहै छथिन रौ अभी आपको जाना है, फलाने मिनिस्टर के बेटी की शादी है। तो हम कहै सर हमने तो कभी न स्टिल फोटोग्राफी का कैमरा देखा है न तो वीडियो देखा है, हमको तो कुछ नहीं पता। तो कोई बात नहीं, मैं बताता हूँ ना। हुनी जे 5 मिनट हमरा कहलखिन, मात्र 5 मिनट, ये स्टिल कैमरा है, इसमें ऐसे रोल लगता है, ऐसे जब करना, ये ऑटो रख लेना, जब होगा ऐसे ऐसे कर लेना, ये हो जाएगा। फिर वीडियो कैमरा ओकर तऽ यहाँ अलग से रिकॉर्डर आबै रहै, कैमरा आबै रहै अलग से, ओकर वायर से कनेक्शन से। ई सब 85 के बात कहि रहल छी हम। पहिल बेर 85 में हम कैमरा 5 मिनट के बतेलक, 5 मिनट के बाद सीधा ओ हमरा मिनिस्टर के बेटी के बियाह में 4 बजे पहुँचा देलक। जबकि वहियो फोटोग्राफी में कम से कम 3 आदमी लागै छै, एकटा सनगन देखबै वाला लागै छै, एक स्टिल फोटोग्राफर अलग लगै छै आ रिकॉर्ड। लेकिन ओ दिन हुनका पास आदमिए नहि रहै। 1 घंटा हुनी साथ देलखिन, फेर तऽ पैघ लोक ओ चलि गेला। पूरा राति हम काज केलहुँ 5 मिनट के शिक्षामे। 3 आदमी के काज, 3 आदमी के काज, 2 कैमरा सम्हाललियै हम। जखन वएह गौरमे लटका कऽ रखले रहियै, एक हाथमे सनगन, एहि हाथमे एहिमे रेडी कए कऽ ई लए रहल छी, वीडियो लेलहुँ लेलहुँ लेलहुँ, एकरा नीचा काँखमे दबेलहुँ, ई लए कऽ टक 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 एना कए कऽ पहिल फोटोग्राफी हमर 5 मिनटके शिक्षामे। वही दिन हमरा बतायल गेल रहै शटर स्पीड की होइ छै, ISO की होइ छै। पहिल जे 5 मिनटके शिक्षा हमरा फोटोग्राफीके मेन बेस छै शटर स्पीड, ISO, ई सब मेन चीज छियै। कहियो ओकर बाद मतलब भए गेल तऽ बीच बीचमे वहीसँ हमर लॉजके खर्चा दुनू भाइके चलय लागलै। भैया तैयारी करय लागलखिन, भैया लगभग 14 कम्पटिशनमे फाइनल कम्पीट केलखिन, हमरा जे पैघ भैया रहथिन। हमर ध्यान चलि गेलै इम्हर। हमरा पर फैमिलीमे ई नहि कहलक जे बुढ़िया गेलहुँ ई? नहि, कियाकि हम तऽ पटना, हुनका सबके तऽ पता रहै नहि कि हमसब पढ़ाइ करै छियै, लेकिन कॉलेज चालू रहै ने, तऽ फोटोग्राफी डेली थोड़े होइ रहै, महीना 2-4 टा केलियै तऽ महीनाके खर्चा निकलि जाइ रहै। एना कए कए कऽ भऽ गेल। तऽ फेर भैयाके तऽ भए गेलै कएटामे तऽ लास्टली इनकम टैक्स ज्वाइन केलखिन। आइके डेटमे उनी deputy commissioner of income tax पटनामे छथिन। अच्छा। नहि, joint commissioner, sorry, joint commissioner एखन पटनामे छथिन उनी। अच्छा। हुनकर रेंजमे एखन दरभंगा मधुबनी भी हुनके रेंजमे अबै छै। खैर, तऽ हम अपन कहै हम MA करलहुँ। MA करलाके बाद कम्पिटेटिव एग्जामके तैयारी केलहुँ, तऽ ओहिमे 2 टामे रिटर्नमे क्वालिफाइ केलहुँ, एकटा बैंकिंग क्लर्कियलमे एकटा असिस्टेंट स्टेशन मास्टरमे। लेकिन फाइनली नहि भेल। हमरा आबि गेलै तामस। हम कहलियै, हट, नहीं हमको पढ़ना लिखना है। भैया कहलियै, हमरा से पढ़ाइ लिखाइ अब नहि हेतऽ, की करबी? तऽ तहिया हुनकर पोस्टिंग मुम्बइमे रहनि, तऽ चलि आयब मुम्बइ। तऽ मुम्बइमे दू भाइके आरो बिजनेस रहै ओतऽ ऑक्ट्राइ लाइनमे। तऽ दू भाइ इम्हर रहथिन आ एक भाइ तऽ हमरा मेन जे हमरासँ मुन्ना भैया रहथिन, हुनका साथ रहए लागलियै। तऽ ऑक्ट्राइमे भी जाके काज करए लागलियै ओहो। लेकिन फिल्म लाइनके बारेमे हमरा ककरोसँ कोनो ई नहि कि कतऽ शूटिंग होइ छै, इहो नहि पता छल। नहि हमर कोनो भायके, नहि हुनकर कोनो जान पहचानवलाके, ककरो नहि पता छल। आब की करियै? ई बहुत पैघ बात बता रहल छी गुंजन जी अहाँके हम, कि हमरा किछो नहि पता छै, नहि हमर जान पहचानके जे लोक छै ककरो पता छै। तऽ ऑक्ट्राइवला लाइनमे जे भैया रहथिन, तऽ किछु दिन हुनका कतऽ रुकियै, किछु दिन भागि कऽ चलि जइयै हुनका लग, मुन्ना भैया लग। दोनो दू जगह रहै रहथिन। तऽ ऑक्ट्राइवला लग, भैया लग रहियै, तऽ ओतऽ की एक गोटा भेटलै, केओ स्ट्रगलर रहै, तऽ ओ ओकरा लग फिल्म डायरेक्टरी भेटलै। ओ डायरेक्टरी हम कहलियै, थोड़ा दीजिए ना मेरे को। ओकरासँ लऽ लेलियै। आब जखन भैयाके ऑफिसमे हम सुतै रहियै, किएकि ओतऽ ओहन रहै नहि, तऽ हम रातिमे ऑफिसमे सुतियै। तऽ भैयाके फोन खोलि कऽ आ चुपचाप रातिमे ओहिमे देख देख कऽ फिल्म डायरेक्टरीसँ कैमरामैन सबके नम्बर लऽ लऽ कऽ फोन करियै। केओ नहीं नहीं, मेरे पास अभी नहीं है, मेरे पास ये नहीं है, मेरे पास एना भेल गेलै। कैमरेमैन के किया फोन करियै? ई चलते कि हमरा तऽ कैमरामैनके असिस्टेंटमे हमरा ज्वाइन करनाइ छै ने। किया तऽ कैमरा अहाँ अप्रेंटिस कऽ के आयल छी। कियाकि कैमरा हम कऽ के आयल छी, आरो हमरा कोनो चीजसँ मतलब नहि, कियाकि हमर बुनियाद तऽ पड़ि गेलै पटनेमे ने यौ। एना कऽ करते करते लगभग ई 92के बात कहि रहल छी, बीत गेलै, किछु नहि भेलै। 93मे अहिना एक दिन हमरा की भेलै, एक नाम मिश्रा जी रहथिन, प्रियंका चोपड़ा सत्यन कप्पूके सेक्रेटरी, ओकर नाम बिसरि रहल छी हम, अपने मैथिल छथिन। नाम बिसरि रहल छी। तऽ हुनकर नम्बर देखलियै हमरा लग, तऽ हमर दिमागमे अबै छै, ई मिश्रा छै तऽ भऽ सकैए कि ई मैथिल हुए आ भऽ सकैए कि यूपीके, किएकि मिश्रा टाइटल तऽ यूपीमे भी होइ छै, आन जगह भी होइ छै। लेकिन हम किए ने पहिले हिनकासँ पहिल बात जे करी, अगर मैथिलीमे करै छियै तऽ हमरा पूछय नहि पड़तै अहाँ कतयके छी। इस एकदम सही बात बता रहल छी। तऽ हम हुनका फोन केलियै। उम्हरसँ एक लेडीज उठेलखिन, तऽ हेलो, मिश्रा जी छथिन की? तऽ नहि, ओ तऽ नहि छथिन। तऽ दिमागमे हिट कऽ गेलै, ई तऽ मैथिल कन्फर्म भऽ गेलै। तऽ नहि, ओ तऽ नहि छथिन, अहाँके? तऽ हम एना एना हुनकासँ कनि, तऽ काल्हि अहाँ फोन करू। दोसर दिन फोन केलहुँ तऽ हुनी बांगुर नगर गोरे गाँवमे रहै रहथिन। कहलकै, हँ हँ, आबि जाउ। ई 93, 92के दिसम्बरके बात कहि रहल छी, मतलब 25 दिसम्बरके आसपास। तऽ हुनी हुनका जब बात केलियै, इम्प्रेस्ड भेलखिन जब भेँट कए कऽ, तऽ कहलकै, ठीक छै, अहाँ वास्ते हम किछु करै छी। हुनी दू चारि कैमरामैन, किएकि एक सेक्रेटरीके ओतेक कैमरामैन सबसँ लेनाइ देनाइ रहै नहि छै, फिर भी जे पहचान रहै दू चारि टाके कहलकै। तऽ लेकिन हमर कोनो काज नहि भेलै। फेर 31 तारीख, 31 तारीख 92 के ओ भोरे फोन केलियै तऽ कहलकै, एहन काज करू, अहाँ लग तऽ कैमरा अछि? हम कहलियै, हँ भाइ सर, हमरा लग तऽ कैमरा अछि। हमरा लग पेंटेक्स एमएक्स कैमरा रहै, जे कैमरामे सरदार जीके साथ काज केले रहियै, वएह कैमरा हम हुनकासँ 4000मे कीन लेने रहियै। ओहो पाइ कतऽसँ आनलियै 4000? तऽ भैयाके बियाह भेल रहै, तऽ भैयाके, मुन्ना भैयाके जब बियाह भेल रहै, ओहिमे भैयासँ हम गिफ्ट लेने रहियै कि हमरा 4000 टाका चाही, हमरा ओ कैमरा किननाइ छै। ओ कैमरा पेंटेक्स एमएक्स याद अछि हमरा, ओ रहै हमरा लग। तऽ कहलकै, रे रौ, कनि हमरा कतऽ प्रोग्राम छै 31के नाइटके, तऽ उसमे कए दियौ। हम कहलियै, ठीक छै सर। हमरा तऽ खुशी भेटल कि पहिल बेर मुम्बइमे स्टीलेके काज भेटल। तऽ भेटल तऽ गेलहुँ, तऽ रातिके प्रोग्राममे देखलहुँ सत्यन कप्पू आयल रहै आ किशोर भानुशाली, देवानन्दके डुप्लीकेट। यानी पहिल बेर जिन्दगीमे हम इएह दुनू आर्टिस्टके देखलहुँ। स्टिल फोटोग्राफी केलहुँ, दोसर दिन प्रिंट करा कऽ पहुँचेलियै, बहुत खुश भेला ओ। फेर एहिना समय बितलै, जनवरी बीत गेलै, फरवरी बीत गेलै, कोनो काज नहि भेलै। फरवरी लास्टमे फेर एक दिन कहै छै कि रे ऐसा है कि मेरे एक दोस्त है, एस्ट्रोलॉजर है, उनके बेटे का बर्थडे है, उसमें फोटो कर कर दोगे क्या? हम कहा कर देंगे हमको। तो 7 मार्च 93 के ओ एस्ट्रोलॉजरके बेटाके बर्थडेके फोटो खिचलहुँ, देखबऽ गेलियै। देखेलाके बाद ओ बहुत इम्प्रेस भऽ गेलै। जब बातचीत भेलै तऽ पता चललै कि ओ पटनेके रहैवला रहथिन, मुकुन्द त्रिवेदी हुनकर नाम छै। त्रिवेदी स्टूडियो अशोक राजपथमे हुनके फैमिलीके रहै। तऽ कहलकै नहि अनिल तुम्हारे लिए मैं कुछ करता हूँ। तऽ हुनकर 2-3 टा क्लाइंट रहै, जाहिमे एकटा डब्ल्यू बी राव, बहुत रिनॉल्ड पैघ डी ओ पी जे एखन नहि छथिन, ओ रहथिन। तऽ हुनकासँ ओ बात केलखिन तऽ ओ तुरन्ते गुरुजी भेलै हुनकर, तऽ बजा लेलकै। गेलियै घरपर भेँट केलियै तऽ गेलियै तऽ कहलियै ठीक है आ जाओ शूटिंगमे। पहिल फिल्म खलनायक फिल्म रहै अशोक मेहता डी ओ पी के, लेकिन नहि छै अशोक मेहता अवेलेबल नहि छै, तऽ राव साहब हमसब जेना आपसमे करै छियै तऽ राव साहबके करै रहै। तऽ खलनायक संजय दत्तके फिल्म हमर फर्स्ट फिल्म, जाहिमे एज ए अप्रेंटिस, जाहिमे पता चलल एहन कैमरा होइ छै, एहन थर्मोकोल होइ छै, एहन ई होइ छै। पहिल फिल्म हुनका साथ 6 महीना काज केलहुँ। 6 महीनामे महीनामे 4 दिन 5 दिन शूटिंग भेटै, ओहिसँ की होइवला छै? नहि किछो, मतलब जे 4 दिनमे सिखियै बाकी 26 दिनमे बिसरि जइयै, एना कए कऽ कोनो काज। तऽ फिर भी 6 महीना बीत गेलै। लास्ट लास्टमे किछु एहन घटना एक दिन भेलै, हम आबिकऽ भैया कहै छै नहि, मतलब केओ गारि दए देलकै, बिहारी दिमाग माय लगा कऽ दए देलकै। अच्छा, बिहारी आओर मैथिलमे की बुझाइए अन्तर? बिहारी मतलब एहिमे की हम बताबी? अहाँ कम्फर्टेबल कोनमे छी बेसी, बिहारीमे कि मैथिलमे? हम मैथिलमे। जी, कहैत रहियै। तऽ ओ गारि जे सुनलियै, दोसर दिन आबिकऽ ककरो किछो नहि कहलियै, भैयाके कहलियै कि हमको हमरा नहि काज करबाक छह। की करबही? तऽ हम नहि गाममे जेबै। तऽ ठीक छै, जो ओतऽ ओतऽ मेडिकल स्टोर खोलि ले। हम कहलियै ठीक छै। तऽ उन्हीं किछु पाइयो देलखिन, गेलियै, सब चीज व्यवस्था कए कऽ खोलैके तैयारी केलियै। लेकिन एक भैया जे रहथिन हमर सेकंड नम्बरके, हुनकर कहनाइ रहै कि नहि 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 चलतौ। सब किछु कयल, आब पाइ बाँटबै, मतलब जेनाकि दोकानवलाके देबै तऽ लाइसेंस बनबै लए देबै। एकाएक एहन भेलै तऽ उनी कहि देलखिन ना। मतलब हम तखन फुल डिप्रेशनमे कहि सकै छियै हम आबि गेलियै, किएकि हम पढ़ाइ छोड़ि चुकल छियै, बम्बइसँ रिटर्न आबि गेलियै, आब की करबै? कटिहार टाउनमे हुनकर डेरापर रहियै। रातिमे 12 बजे रातिमे किछु हुनका साथ भऽ गेलै, एतेक टेंशनमे रहियै, ओतऽसँ हम पैदले गाम चलि एलियै, ओतऽसँ 20 किलोमीटर, 12 बजे रातिमे, खाली नुङ्गी गञ्जीमे, पायरे पायर, नहरे नहर, नहरे नहर गाम आबि गेलै। गाममे एक घरमे फूसके घर छल, एक घरमे भुट्टा रहै राखल। हम चुपचाप, हमरा पता छल, तऽ जाकऽ ओहि रूममे बोरामे, किएक किछो रहै नहि बिछौना, ककरो जगेतियै नहि, जाकऽ सुति गेलियै। भोरे जब गाँवमे एकटा भौजी रहै छै छथिन रहथिन, तऽ ओ देखलकै, खोललकै झाड़ू दै लए तऽ देखलकै, डरिकऽ भागलै। तऽ अरे रे, हे छोटका नुनू, की भेल यौ? तऽ उठेलकै तऽ खूब कानऽ लागलियै। तऽ गाँववला भैया जे छथिन, उनी कहलकै तू टेंशन नहि ले, तू रह हमरा लग, तोरा दोकाने खोलनाइ छौ ने, तू खोलिहे। माँ भी रहथिन, फादर तऽ हमर 87मे एक्सपायर कऽ गेल रहथिन। तऽ एना बितलै। ई बात अछि अहाँके 93 मे, डेट तक हम बता सकी, दिसम्बर सबके आसपासके बात छियै। ओ ठण्डीमे गञ्जी आ नुङ्गीमे हम 20 किलोमीटर पैरे, सोचि सकै छियै, मने फुल डिप्रेशनमे आबि गेल रहियै। भए गेलै, आब की करी? तऽ फरवरीमे सरस्वती पूजा रहै, तऽ हम अपना आपके काजमे झोँकि देलियै। जतेक खेती पत्ती धन कटनीके समय रहै, तऽ भैया कहलियै तू छोड़ि दहक टेंशन, हम करै छियौ। मतलब दिन भरि धान कटबाबियै आ साँझमे गाँवके बच्चा सबके जमा कए कऽ नाटक शुरू कए देलियै तैयारी। 2 नाटक सरस्वती पूजामे, हमर गाममे कहियो नाटक भेल नहि रहै। 2 राति हम मतलब एक तरहसँ कहि सकै छियै कि प्रोड्यूसर, डायरेक्टर, एकमे मेन लीड, एकमे ओनली डायरेक्टर कए कऽ दोनो नाटक हमर सक्सेस भेल, किएकि किछु तऽ सिखने रहियै हम फिल्म लाइनसँ केलियै। ओ भेल, ओकर वजहसँ खतम भऽ गेल। तऽ फेर भैयाके तब तक मुन्ना भैयाके फोन अबै छै पटनासँ, माँके खबर अबै छै कि की करै छौ बबलू? तऽ बबलू तऽ हमर घरके नाम बबलू अछि। तऽ की करै छौ? तऽ ओकरा भेज दही एतऽ। ठीक छै, किएकि खेतियो पत्ती सब खतमे भए गेल रहै एतऽ। धानके तैयारी उयारी करा कऽ राखि कऽ निकलि गेलहुँ फेर मुम्बइ। ओतऽ गेलहुँ तऽ पुछलकै, भैया, की करबही आब तू? किएकि हम, की कहल जाइ छै, एकदम हताश भऽ गेल छलहुँ जिन्दगीसँ। हम कहलियै, तू जे कहबक हम वएह करबै। तऽ ठीक छै, वोल्टाज कम्पनीमे नहि, वोल्टाज नहि, जकर एक हिन्दुस्तान लीवर कम्पनीमे ए सी फ्रिजके ई होइ छै रिपेयरिंगके, ए सी के काज सीख ले तऽ भऽ जेतौ। हम कहलियै, ठीक छै। ओ दादरमे ज्वाइन केलहुँ। कोर्स ओकर 6 महीनाके कोर्स रहै। 3-4 दिन क्लास केलहुँ तऽ पता चलल कि हे, ई तऽ हमरा वास्ते किछो नहि छै, ए सी फ्रिजके काज किछो नहि छै। तऽ फिर भी लेकिन करै छलहुँ। एहिना कऽ बीत गेल अहाँके 10 मार्च। 10 मार्चके एक लड़का आरो करै रहै। तऽ ओतयसँ जब डेरा आबै रहियै बसमे तऽ ओकरासँ परिचय भेलै। तऽ ओ रहै एल I C मे डेवलपमेंट अफसर। ओ मराठिए रहै। तऽ हम कहलियै, अरे, आप एल I C के डेवलपमेंट अफसर हो, आप ये क्यों कर रहे हो? तऽ ओ कहै छै, देखो ना, 31 मार्च तक मेरा एक साल पूरा हो जाएगा, जिसमें जितना जो टारगेट दिया गया था वो मेरा पूरा नहीं हुआ, तो मैं टर्मिनेट हो जाऊंगा। हम कहे, मुझे एल I C agent बन सकता हूँ क्या? तऽ हाँ हाँ, क्यों नहीं। तो पूछल कि की कोना। हम कहलियै, हाँ। कहलकै, कल आ जाओ, फलानी जगह मिलते हैं, वहाँ से चल। 11 मार्च 94 है, सॉरी, 93 न, नहि, 94 आबि गेलहुँ। 94 के ओकरा साथ गेलहुँ। 5 मिनटमे ओ एल I C agent बना देलक। ओहिठाम जे बतेलक ओ लऽ कऽ फेर भैयाके, जे ओकटावला भैया रहथिन मुलुंडमे, ओतय गेलहुँ। 20 दिनमे 31 लाखके बिजनेस केलहुँ हम एल I C मे। आ तब तक मुकुन्द त्रिवेदी जे रहै, ओकरो बीच बीचमे फोन, कियाकि ओ फिल्मी कीड़ा जे रहै ने, ओ हमर चालू रहै। तऽ फेर ओ की करै छथिन इएह बीचमे कि एक दोसर कैमरामैन गैगरिन मिश्रा, उड़ीसाके रहथिन, हुनकासँ मिला देलकै। तऽ अप्रीलसँ 94सँ फेर हम फिल्म लाइन ज्वाइन कए लेलहुँ, serial media, not film media. Gagarin मिश्राके साथ, हुनका साथ एज ए असिस्टेंट। पहिले अप्रेंटिस रहियै फिल्ममे, एहिमे एज ए असिस्टेंट काज करऽ लागलहुँ। हुनका साथ काज केलहुँ। फेर धीरे धीरे पहचान बढ़य लागल। मनीष भट्ट, राजन त्रिवेदी, कइएक कैमरामैनके अंडर एज ए असिस्टेंट सिखलहुँ। काज करते करते 97 बियाहो भऽ गेल। 98मे परिवार, बेटीके साथ मुम्बइमे अपन घर शिफ्ट केलहुँ। तखन हम असिस्टेंट छलहुँ। ओकर कनिआँ बच्चाके अनलाके बाद किछु दिनके बाद ही मतलब अनुराग बसुके साथ एक कोनो डी ओ पी रहथिन, हुनकर साथ एज ए असिस्टेंट डायरेक्टर अनुराग बसुके साथ सीरियल करै रहियै। ई बड़ा नीक कहानी छै। आर्टिस्ट रहै, सैटरडे सस्पेंस शो रहै, मतलब सीरियलके नाम। आर्टिस्ट, मेन आर्टिस्ट रहै सुरेश ओबराय। ओहिमे डायरेक्टर अनुराग बसु, बहुत पैघ, बहुत अच्छा डायरेक्टर, कोनो शॉट बतेलकै कि जाहिमे कि एक ही शॉटमे डे नाइट चेंज होइ छै, विदाउट कटिंग, विदाउट एडिटिंग। तऽ हमर डी ओ पी कहै छै, तऽ शॉट तऽ ओकरा बतबै रहै, हमरा तऽ बहुत इंटरेस्ट रहै। तऽ शॉट जखन बतबै तऽ हम एकदम ध्यानसँ सुनियै। तऽ आइ हम इहो कहब, कोनो भी केओ भी अगर कैमरामैन बनऽ चाहै छियै तऽ डायरेक्टरके शॉट जरूर सुनी। ओकर बादमे हम एक्सप्लेन करब। तऽ हम सुनै रहियै। तऽ हम एना सुनते सुनते ओ कहलकै, डी ओ पी कहलकै, नहीं, ये तो इम्पॉसिबल है, हो ही नहीं सकता है। तऽ हमर मुँहसँ एकाएक अन्दरसँ निकलै छै, नहीं सर, हो सकता है। जबकि ई बात हम अपनामे बाजलियै, लेकिन ई बात सुनि लेलकै सुरेश ओबराय, कियाकि ओ बगलमे रहथिन। तऽ ओ डायरेक्टर कैमरामैनके कहै छै, डी ओ पी के, अरे, ये बोल रहे, मिश्रा बोल रहा है हो सकता है, तो तुम कैसे ना बोल सकते हो? डी ओ पी के नजर हमरा पर, हम तऽ हिल गेलियै, आब की करी? तऽ डायरेक्टर भी साथ दए देलकै। डायरेक्टर कहै छै कि मिश्रा जी, हो जाएगा, मिश्रा, हो जाएगा? हम कहे, हाँ, हो सकता है सर, नहीं भी हो सकता है, तो कोई बात नहीं, ट्राई करते हैं। कियाकि शॉटे एहन रहै, अनुराग बसुके लगायल शॉट, सिंगल शॉटपर डे नाइट, जेकि इम्पॉसिबल सहीमे छै। हम कहलियै, सर, आधा घंटा लगेगा। तऽ ओ कहै छथिन अपन डायरेक्टर अनुराग बसु हमर कैमरामैनके कहै छथिन, चलो तुम मेरे साथ सिगरेट पी के आते हैं, बाहर चलते हैं। ओ तीनों चलि गेला उम्हर। आ हमरा लगभग वएह 20 से 25 मिनट पूरा तैयारी करैमे लागल। ट्रॉली लगाना है, कैमरा सेट करना है, डे नाइट दोनों के लाइटिंग करना है, कतऽ कोन लाइट ऑफ हेतै ऑन हेतै, सब पर आदमी फिक्स करना है। कए कऽ रेडी कए कऽ कहै छै सर आइए। पहिल रिहर्सल भेलै तऽ कनि कनि लागलै ओकरा सबके, हो सकता है। फेर कहलकै नहि वन मोर। अहाँ लगमे 20 मिनटके समय रहै, अहाँ ट्रैक लगेलहुँ, ट्रॉली लगेलहुँ, एके शॉटमे डे नाइट करैके रहै। हाँ, ओ लगेलहुँ, रिहर्सल भेलै, तेसर टेक ओके भऽ गेलै। जब तेसर टेक, कियाकि ओहिमे करनाइ रहै कि एक पॉइंट पर ब्लॉकिंग एहन आबै रहै, ओते चीज हम नहि मतलब बता सकै छी कि एक ब्लॉक एहन आबै रहै जतऽ कि हम एक्सपोजर से खेलनाइ रहै आ डे नाइटके एक फंक्शन होइ छै वही चेंज करनाइ रहै। तऽ एक ब्लॉक हमरा दिखाई दए देल गेल रहै जखन शॉर्ट डायरेक्टर बतबै रहथिन तखने कि इस ब्लॉक में अगर मैं ये चीज़ चेंज करता हूँ तो कोई भी मतलब निकल सकता है। आ सही में वही वही हुआ और मेरा शॉट ओके हो गया। ओके होने के साथ आप विश्वास नहीं कीजिए, सुरेश ओबरा ऐसे आर्टिस्ट हमको गोद में उठा लिए, अनु और अनुदा अनुराग बसु ने, मतलब सोच सकते हैं शहर शहर गया मैं, अब क्या बताऊँ, इतनी खुशी मेरे को मिली कि हो गया। ऐसे की भेलै हमरा फायदा कि हम अनुराग बसुके नजरमे आबि गेली। ओकर 1-2 मासके बाद ही, ज़्यादा दिन नहि लागलै, पेजरके जमाना छल, 1-2 मासके बाद ही हम LIC के काज कए कऽ बैग लए कऽ बसमे सफर कए कऽ डेरा आबै रही तऽ पेजर अबै छै, लगातार 3टा मैसेज आबि गेलै। तऽ नेक्स्ट स्टॉप उतरि कऽ हम फोन लगेलियै, अनुदा कहै छथिन, हुनका हम अनुराग बसुके अनुदा कहै छियै, कियाकि हमरा वास्ते गॉड फादर वएह छथिन एहि लाइनके। तऽ उन कहै छथिन कि कल फलाने लोकेशन पे LBS college रे रोड में शूटिंग है, तुम चले आओ। तऽ हमरा लागलै कि भऽ सकैए कि कैमरामैन जे छै, कैमरामैन डायरेक्टर तऽ दोस्त ही छै, तऽ कहियो डायरेक्टरो बता दै छै फलाने जगह पहुँचना है। हम दोसर दिन 9 बजे टाइम पर पहुँच गेलियै। जहिना जेनाकि ई कॉलेज अइ, एहिना ओ कॉलेज LBS college रे रोडमे कैंपसमे घुसलहुँ, इम्हरसँ अनुदा आबै छथिन, उम्हरसँ बीचमे मिललियै तऽ कहै छथिन सीधा प्रणाम करलियै, कहै छै अरे आप मेरे को अब आज से आप मेरे कैमरामैन हो। हम कहे दादा ऐसे कैसे हो सकता है, मैंने तो आज तक व्यू फाइंडर नहीं, क्योंकि पहले के ज़माना में DOP सब व्यू फाइंडर तक देखा नहीं दे रहे असिस्टेंट का, खाली फोकस करना है तो फोकस करो, लाइटिंग करवाओ, बात पर गौर करबे, हैंडल पकड़ना है तो दूर। तो वो कहै छथिन कोई बात नहीं, मैं हूँ ना, संभल जाएगा। भए गेलै। पहिल शॉट ही लम्बी ट्रॉली लगा देलखिन आ कॉम्पैक्टमे एक आर्टिस्टके फॉलो करने रहै। आ संजोग शॉट जे रिहर्सल रहै तखने ओ सीरियल छल बालाजीके मानो या न मानो, इरफान खान मेन लीडमे रहथिन, जे इरफान खान आइके डेटमे नहि छथिन, ओ रहथिन, लगा देलकै। आ रिहर्सल तखने एकता कपूर बालाजीके मालकिन ओ आबि गेलै, मोनिटर पर आबि कऽ बैसि गेलै। आब तऽ हमर पसीना बता नहि सकै छी, सोचि सकै छी, अहूँ सब कल्पना कऽ सकै छी, जे आदमी हैंडल नहि पकड़ने छै, व्यू फाइंडर नहि देखने छै, आ प्रोड्यूसर एकता कपूर बैसि गेलै, शॉट लै लगलै, हम थर थर करऽ लागली, 2 रिटेक भऽ गेलै। अनुदा ट्रॉली चलबै रहथिन तऽ ओ फील कए गेलै, तऽ ओ हमरा इशारासँ कहै छथिन एक मिनट ऐसे, तऽ हम बुझि गेलियै इशारा, तऽ हम कैमराके सीटसँ हटि कऽ फोकसके सीटपर बैसि गेलियै, अनुदा कैमरापर बैसि गेलखिन, हमर ओ शॉट भऽ गेलै, ककरो पता नहि चललै। ओकर बाद माँ कालीके नाम लऽ कऽ आइ तक कहि सकै छियै हमरा ऑपरेशनमे या कोनो डर नहि। एतयसँ बनि गेलहुँ हम इंडिपेंडेंट। अनुदाके साथ लगातार 2 साल बहुत सारा शो केलहुँ। मैक्सिमम कहबै तऽ हम हुनकेसँ सीखने छी फोटोग्राफी। हुनकर कहना जे रहै जैसे मैं शॉट के लिए सोचता हूँ, आप लाइटिंग में क्या क्या करके दे सकते हो वो सोचो। अच्छा जे हम करिए वो चीज़ हम टेलीकास्ट जरूर देखिए, तो वैसे हमरा अपन कमी पता चले कि हम की आर का कए सकै रहियै। एक तऽ हमर कैरियरमे अनुदा जे भेटलै, अनुराग बसु जे डायरेक्टर भेटलै, ओ भऽ गेल। ओकर हुनकासँ 2-3 साल सैटरडे सस्पेंस, एक जॉन, मानो या न मानो, ईसब करते करते फेर हमरा भेटैए हुनके रेफरेंससँ बालाजीके ही सीरियल नम्बर 1 शो कहानी घर घर की, पहिल हमर डेली शो। ओहिसँ हमर कैरियर सीधा, किएकि बहुत 29 के टी आर पी, आज 0.9 भी भऽ जाइ छै तऽ लोक मिठाइ बाँटै छै, आ 29 के टी आर पी लगातार 98सँ लऽ कऽ 2003 तक बालाजीमे बहुत सारा शो केलहुँ हम, जाहिमे कहानी घर घरके डायरेक्टर छल अनिल भी कुमार, जे अपन बिहारके ही पटनाके रहैवला। ओकर बाद बहुत सारा डायरेक्टर एलै, हुनका सब काज करते करते सीरियल लाइनमे कंटिन्यू हम 12 साल स्टार प्लस पर एक ने एक शो हमर हमेशा रहलै। ओकर साथ साथ जी टी वी, बाकी सब सोनी, ओकर साथ पैरेलल। बीचमे तऽ एक समय एहनो आयल रहै कि 3-3 डेली शो हमरा पास 3 डेली शो, यानी एक एक दिनमे 12-12 शूटिंग हमर रहै। तऽ 12 जगह अकेला तऽ नहि रहि सकै छी, तऽ हम वहन ट्रेंड अपन तरहके आदमी रखै छी हमसब, जकरा भेजके, जकरा अपन डायरेक्शनमे फोन कए कऽ बता कऽ या एना कए कए कऽ काज ओतऽ तक केलहुँ। करते करते अन्ततोगत्वा मुम्बइमे आइके डेटमे हमरा पास सब किछु अछि, अपन घर, अपन गाड़ी, सब किछु भगवान दयासँ। दर्शक लोकनि, एखन अनिल मिश्रा जी से सुनै छलहुँ हिनकर मुम्बई के यात्रा। इनका से और गपशप करबै छोट सन ब्रेक के बाद। ई कार्यक्रम में फेस टू फेस, चैनल है मिथिला चैप्टर, अजुका अतिथि छथि अनिल मिश्रा। ब्रेक के बाद तुरंत घुरि कऽ अबै छी। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है कार्यक्रम में face to face, channel A Mithila chapter. अजुका अतिथि छथि अनिल मिश्रा। अनिल जी, कोनो जे फिल्म बनैया, कोनो जे सीरियल बनै छै, या कोनो भी जे चीज ऑन स्क्रीन देखाइ छै, ताहिमे सबटा क्रेडिट जे होइ छै, मने परसेंटेजमे गप करी तऽ 90% क्रेडिट जे होइ छै से एक्टरके, डायरेक्टरके, एकरा सबके जाइ छै। बहुत कम मात्रामे से आन टेक्नीशियन जकरा पर सिनेमा टिकल रहै छै तकर सबके नाम अबै छै। एकटा कास्टिंगमे नाम जाइ छै, बहुत कम लोक छै। जेना अगर एक सालमे 100 सिनेमा बनैत हेतै तऽ सपोज 100 डी ओ पी हेतै, तऽ जेना हमरा सबके 50टा हीरोके नाम बुझल हेतै, 50टा डी ओ पी के नाम नहि बुझल है। एकर की कारण लगैए, एना किया? बड नीक क्वेश्चन पुछलहुँ अहाँ। ई हमर कैरियरके फर्स्ट इंटरव्यू अछि, तऽ हम जरूर बतायब। जबकि एक हरेक टेक्नीशियनके बहुत महत्व होइ छै, फिल्म हुए या सीरियल हुए। देखियौ, आइ जेना सीरियलके हम कहि रहल छी या फिल्म होइ छै, स्क्रिप्ट लिखल जाइ छै, स्क्रिप्ट लिखै छै, सबसँ पहिले सोच ककर होइ छै? राइटरके, जे कहानी लिखै छै। जेनाकि अहाँ राइटर छियै तऽ अहाँ लिखै छियै, तखने जब ओ सीन शॉर्ट अहाँके दिखाई दैए, फ्रेम दिखाई दैए, अहाँ ओ सोचलियै, ओ चीज अहाँ फेर लिख कऽ दै छियै डायरेक्टरके, डायरेक्टर ओहिमे किछु सुधार कऽ कऽ अपन लोकेशनके हिसाबसँ शॉर्ट बनेलकै, बुझलियै, मतलब सोचलकै। आब ओ एक्सप्लेन करै छै कैमरामैनके। आब कैमरामैनके काज हम बतबै छी। कैमरामैन तऽ डायरेक्टर खाली बतेलकै कि मिश्रा जी ऐसा हम कुछ सोच रहे हैं। आब खुद अहाँसँ अनुभव करू कि अहाँके सुनिकऽ, हम तऽ स्क्रिप्टो नहि पढ़ने छी, अहाँ खाली एक्सप्लेन केलियै कि मिश्रा जी ऐसे ऐसे ऐसा ऐसा है सिचुएशन है। आ कैमरामैन, कैमरामैनके महत्व कम लगैए अहाँके? ओ चीजके लाइटिंगसँ क्रिएट करनाइ, कि की लाइट देबै कि सिचुएशन, मूड सब कुछ क्रिएट भऽ जेतै, फ्रेम की दिखतै, ओकर कटिंग जब करै छियै, जेनाकि एखने अपना सब 2 गोटा बात करै छियै, 2 शॉट क्लोज क्लोज लऽ रहल छी, तऽ टोटल पहिल लाइटिंगमे ही की करबै जाहिसँ हमर सब किछु इजी स्मूथ भऽ जाय। कैमरामैन ही पूरे टीममे एहन आदमी होइ छै जे सबसँ ज्यादा काज करै छै। एकरो अहाँके बतबै छी। सेट पर पहुँचलहुँ 9 बजे, 9 बजेके शिफ्ट लगेलियै अहाँ, हम पहुँचलहुँ 9 बजे। डायरेक्टर भेटलै, नमस्ते सर जी, मिश्रा जी ऐसा है ये शॉट लगा लीजिए, ठीक है सर। अब मिश्रा जी की करते, लाइटिंग इधर आओ, ये लाइट तुम करो, ये यहाँ लगाओ, ये यहाँ करो, ये ऐसे करो, अटेंडेंट चलो ये यहाँ पे कैमरा लगाओ, ऐसे ट्रॉली लगेगी। अब ओकरा मतलब जे पूरा लाइट टीम अटेंडेंट सबके से काज करवाना है। हम बैसल नहीं छी, अरे तू लेट हो रहा है, तुम ऐसे, अरे इसका कटिंग ऐसे करो, हाँ ये कर, यानी कंटिन्यू काज चालू। ओकर बाद हाँ सर रेडी, डायरेक्टर एलै, हाँ चलिए रिहर्सल, तो एलै आर्टिस्ट, रिहर्सल भेलै, रिहर्सलमे कैमरा ऑपरेट कऽ रहल छी। ओकर बाद जस्ट टेक भऽ जाइ छै, टेक खतम, ओके ओके भेलै, मिश्रा जी ये शॉट लगाइए, ठीक है सर। डायरेक्टर तऽ फेर जाकऽ बैस गेलै, आर्टिस्ट भी बैस गेलै, आ डी ओ पी की कए रहल छै, काज कऽ रहल छै। यानी 9 बजेसँ लऽ कऽ जखन तक खतम हेतै काज, डी ओ पी के छै फुर्सत। सही बाजब, सबके बीचमे जेनाकि कहै छै, कहल जाइ छै कि लाइटमैन बहुत मेहनती अछि, ओकरो आराम भेटै छै। जेनाकि जखन लाइटिंग भऽ गेलै, ओकर बाद जखन रिहर्सल आ टेक होइ छै, ओतबा देर तऽ ओ बैसै छै। अटेंडेंट एक बेर कैमरा लगा देलकै, ओ तऽ बैसै छै। यानी सबके बीच बीचमे आराम भेटै छै। लेकिन डी ओ पी के कतऽ भेटलै? एको मिनट भेटलै? अगर 9 से 10 अहाँ शूटिंग कए रहल छियै, एको मिनट डी ओ पी के भेटलै तऽ बैस कऽ रिलैक्स मूडमे बैसल छियै? नहि। आब एहिसँ कल्पना करू अहाँ। आ ओहिपर अगर क्रेडिट अहाँ कहबै कि डायरेक्टर लऽ कऽ जाइ छै, तऽ मेन मतलब हमरा ई नहि कहै छै कि डायरेक्टर ई, लेकिन हर किरदारके अपन अपन जगह छै, अपन अपन महत्व छै, ओकरा भेटबाक चाही। तऽ नहि किया भेटै छै, हम से पूछैत रही, की कारण लगैए अहाँके? ई तऽ अहीं सब बता सकै छी। आब अहाँके तऽ एक्सप्लेन कऽ के बतेलहुँ कि एक कैमरामैनके की काज छै। अहाँ जे सोचलहुँ ओकरा हम पर्दा पर उतारि देलहुँ। अहाँ जे सोचलियै अहाँके तऽ दिमागमे अछि, अहाँके दिमागके रीड कऽ के हम स्क्रीन पर आनि देलहुँ। आब हमर काज की लागल अहाँके, अहीं बताउ। ई क्वेश्चन तऽ अहीँसँ हम करै छी। हम अपन क्वेश्चनके जनतामे छोड़ै छी, जनता एकरा डिसाइड करता जे अहाँके किया नहि भेटैए, आओर अहाँ मने पूरा टेक्नीशियनके। मिश्रा जी, बम्बई फिल्म इंडस्ट्रीमे मैथिल बहुत रास लोक छथि, बहुत रास लोक, बहुत रास ठाम पर मैथिल लोक सब छथि, मुदा मैथिलीके सिनेमाके जे इंडस्ट्री छै तकर जे एखन दशा छै से बड़ बढ़िआँ छै। की कारण लगैए एते मैथिल एतेक बढ़िआँ बढ़िआँ जगह पर छै, एतेक बढ़िआँ बढ़िआँ ठाम पर छथि, आ मैथिली सिनेमाके इंडस्ट्री नहि ठाढ़ भऽ रहल छै, तकर की कारण लगैए? एकर जवाब तऽ बड्ड नीक अछि, लेकिन हम स्क्रीन पर नहि बाजि सकै छी। हम एतबे कहब कि मैथिल तऽ बहुत छै, एक से एक टेक्नीशियन, एक से एक आर्टिस्ट। नरेन्द्र झा एहन आर्टिस्ट नहि छथिन एहि दुनिआँमे, हमर बहुत अभिन्न मित्र छलाह। ललितेश झा हमर मित्र छथि, आर्टिस्टमे कहै छी। टेक्नीशियनमे कएटा पवन साहू, प्रभात प्रभाकर मैथिल, सुनील ठाकुर मैथिल, ई पैघ पैघ डायरेक्टरके नाम कहि रहल छी जकरा साथ हम काज केने छी। ओकर बावजूद आब ई तऽ हमरा लागै छै ऑडियंसके भी ई छै कि अपन ओते दोसर भाषाके फिल्मके देखऽ चाहै छै। आ जेनाकि एखन हम कऽ रहल छी राजा सलहेश फिल्म, बहुत मेगा फिल्म, मतलब जते हमसब मेहनत कए रहल छी, बहुत पैघ ग्राफिक्स, बहुत एकर डायरेक्टर संतोष बादल बहुत नीक डायरेक्टर छथिन, बहुत मेहनत कऽ रहल छी हमसब। आ एकर प्रतिफल तऽ जनता ही देतै ने यौ। उन्हीं अगर देखतै, सुन नीक जकाँ अप्रिसिएट करतै तऽ जनता करतै ने यौ। अनिल जी, जनता सिर्फ मैथिलीके नाम पर या भाषाके नाम पर फिल्म नहि देखै छै। कोनो भी भाषामे अगर फिल्म बढ़िआँ बनतै तऽ जनता देखै छै। हँ, ई बात ठीक जे कखनो काल नीको फिल्म जनता नहि देखै छै, कखनो काल ओकरा नकारि देलक। लेकिन की लगैए अहाँके जे सिर्फ मैथिलीमे ई फिल्म छै ताहि दुआरे मैथिली फिल्म देखक? दोसर, एहिपर हम ई कहय चाहब कि जेना हमही सालोंसँ हमर मोनमे तमन्ना छल कि जब हमरा मैथिलीमे काज भेटय। हम तऽ हिन्दीमे आबै छी, हिन्दीसँ पूरा जे बतेलहुँ अहाँके अपन रिज्यूम, तऽ मैथिली लेकिन मोनमे छल, लेकिन आइ तक हमरो मौका नहि भेटलै। जेकि मैथिलीमे भी बहुत सारा प्रोड्यूसर छै, ओकरा तऽ हमर नाम पता हेतै, अनिल मिश्रा मिथिलाके छै, जनै छथि, पूरा इंडस्ट्री जनै छथि, मैथिल लोक, मैथिल प्रोड्यूसर डायरेक्टर, लेकिन हमरा कहियो नहि कहलक। पहिल बेर हमर सौभाग्य अछि कि संतोष बादल हमरा कहलक मैथिली करै लए। हम एक बेरमे कहि देलियै कि हँ सर। हम पेमेंट तक तऽ नहि पुछलियै आइ तक कि की अहाँ देब, नहि लेब, किछु नहि, किएकि हमरा मैथिली लेल किछु करबाक छल, हम आगाँ अयलहुँ। आगू की प्लान अहाँके मैथिली? हमरा अगर जे जते जे भी बजेतै, हम मैथिली लेल, किएकि देखियौ, आइके डेटमे हम एतबा समृद्ध छी कि हमरा ओतेक पाइके जरूरत नहि, किएकि हमरा दू रोटी भगवान दयासँ आ सब्जी ओतबे टा खाइ छी, ओतबा टा आरामसँ हम कऽ लै छी। मैथिलीमे काज करऽ चाहै छी, अगर हमरा भेटतै तऽ हम बहुत काज करबै मैथिली लेल। बहुत हम हमर सभक ई इच्छा अइ आओर हमर सभक ई शुभकामना सेहो अइ जे अहाँ मैथिलीमे खूब काज करी। मिश्रा जी, अगर कैमराके क्षेत्रमे, इंडस्ट्रीमे अगर कोनो अपन बच्चा जाय चाहै छै, मैथिल लोक जाय चाहै छै, तऽ ओकरा की सब करबाक चाही? देखियौ, सबसँ पहिले डिसिप्लीन हेबाक चाही ओकरामे, सबसँ पहिने डिसिप्लीन। हम आइ तक अपन कैरियरमे 26 टा कैमरामैन बना चुकल छियै अपन हाथके नीचाँ, जाहिमे सँ किछु कैमरामैन एहनो छै जे अङ्गूठा छाप ओकरो हम बनेने छी, लेकिन ओहिमे टैलेंट, दिमाग चाही, कोनो चीज की कहै छै ऑब्जर्व करैके कैपेसिटी चाही। एकरा लेल हमरा नहि लागै छै कि कोनो कोर्स कए कऽ ई कए कऽ, विजन हेबाक चाही। कोनो चीज अहाँ जेना हम तऽ देख देख कऽ सिखने छियै यौ, हम तऽ हर चीज देख देख कऽ सिखने छियै, हम कहाँ कोनो कोर्स केने छियै। आइके डेटमे हमरा केओ अहीं इंटरव्यू लऽ रहल छियै तऽ हम थ्योरी नहि बता सकै छी। फोटोग्राफीके जे एक विजन छै, एक सोच छै, एक फ्रेम हमरा हमेशा दिखाई दैते रहै छै, ई हेबाक चाही, एहन फ्रेम, इएह छै फोटोग्राफी। अहाँ जे कल्पना करै छियै ओकरा हम साकार। अहाँ कनी काल पहिले कहैत रही जे पहिलेके जे डी ओ पी सब होइत रहथिन से किछो सिखाबऽ नहि चाहथिन, किछु देखबथिन, सिर्फ फोकस कऽ रहल अइ असिस्टेंट। अहाँ कहै छी जे अहाँ 26 टा से बेसी तैयार कऽ देलियै, तऽ अहाँ मने ई केना एकरा मने केलियै एकरा? ई चलते कि हम जे भोगलियै ओ चीज हम नहि चाहै छियै। हम तऽ एक सालमे आइके डेटमे कैमरा, हम तऽ कएटा मैथिलो जाहिमे हमरा पास जे कैमरामैन अछि, दुर्गा प्रसाद अछि, मिथिलाके मुजफ्फरपुरके अछि, डी ओ पी अछि, एक सीरियल कऽ रहल यऽ, पुरुषोत्तम छै अपन मिथिला मधुबनीके अछि, सरसो पाहीके पुरुषोत्तम साहू। मतलब हम तऽ चाहै छियै मैथिल लड़का भी हमरा पास आबै, एतै तऽ ने यौ। आ टैलेंट ओकरामे, लेकिन डिसिप्लीन चाही। ई नहि कि मतलब उदण्डवला बच्चा हमरा नहि चाही, जे डिसिप्लीनवला दिमागी बच्चा रहतै हम ओकरा स्वागत करै छियै। अहूँमे सँ केओ एहन बच्चा हुए तऽ हमरासँ कॉन्टैक्ट करू, अगर हमरा पास काज रहत हम बजायब, हम सिखायब। इंडस्ट्रीके वर्किंग कल्चर पर की विचार रखै छी अहाँ? जेनाकि नहि बुझलहुँ। बॉलीवुडमे बहुत रास गपशप होइत रहै छै, जेना नेपोटिज्म, जेना आओर बहुत रास जे आहे माहे सब बॉलीवुड छै, ताहि पर की विचार रखै छी? एहि सब पर हम नहि किछु बाजि, मतलब नहि बुझाबै हमरा, किएकि हम सेटके आदमी छी। ऑफ पॉलिटिक्स वगैरह ऑफिस सबमे होइ छै, तऽ ऑफिससँ हमरा कहियो कोनो मतलब नहि। हम कोनो भी प्रोड्यूसरके ऑफिस फर्स्ट डे जाइ छी, हाँ क्या पेमेंट लेंगे मिश्रा जी, ये शो है, ये करना है। ओकर बाद हमरा कोनो मतलब ऑफिससँ नहि रहै छै, हमर काज रहै छै लोकेशनसँ। तऽ ई सब चीजके बारेमे हम नहि कहि सकै छी। उषा जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, आओर अहाँके आबैवला फिल्म सलहेस, राजा सलहेसके सेहो बहुत बहुत शुभकामना हमरा सबके तरफसँ। ई फिल्म खूब सफल हुए, मैथिलीके फिल्म इंडस्ट्रीके एकटा नव हवा, एकटा नव दिशा भेटै एहि फिल्मके माध्यमसँ, आओर मैथिलीके जे आओर टेक्नीशियन सब छी तिनका सबके सेहो हम एहि चैनलपर अहाँ सभगोटेसँ आह्वान करै छी जे अहाँ सभगोटे नीक नीक ठाम छी, नीक नीक जगहपर छी, नीक नीक टेक्नीशियन छी या नीक नीक एक्टर छी, अहाँ सबके एखन मैथिलीमे अयबाक बेर छै। एखन उठानपर छै मैथिली। अहाँ लोकनि सहजोर करबै तऽ यात्री जीके छनि जे गिरि शिखरपर पथिक दल चढ़तैक रे, उठह कवि दहक ललकारा कने। तऽ हमरा लगैए जे एखन ई ललकाराके बेर छै। अपने लोकनिके एखन मैथिलीके जे फिल्म इंडस्ट्री छै ताहिपर ध्यान देबाक बेर अइ। अहाँ सब एबै, एकटा नया इंडस्ट्री बनतै, एक नव रोजगारके सृजन हेतै। मिश्रा जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, अहाँ अपन समय हमरा सबके देलहुँ ताहिके लेल। अहूँके बहुत रास शुभकामना अहाँके उज्जवल भविष्यके लेल आओर अहाँके आबैवला फिल्मके लेल। हमसब उम्मीद करै छी जे फेर कोनो फिल्ममे, मैथिली फिल्ममे अहाँसँ भेँटघाट हैत। ताबे तकके लेल अहूँ लोकनि एहि चैनलके देखलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। एहि चैनलके नाम है मिथिला चैप्टर, से अपने लोकनि जानि गेल हैब। एहि चैनलके कृपया सब्सक्राइब करी, एहि वीडियोके लाइक करी, शेयर करी। संजोग लागै तऽ फेसबुक पर एकर जे पेज छै मिथिला चैप्टरके तकरा लाइक कऽ दी। जँ आरो संजोग लागि जाय तऽ मिथिला चैप्टर डॉट कॉम पर एकरा विजिट करी। बहुत बहुत धन्यवाद अपने लोकनि देखल ताहिके लेल।